बाप रे बाप छोड़ा के भिसा चलि एलै। आब आब जाइ छी घरे, कनिया कहबै जे पाइके बंदोबस्त करा दियौ, तकर बाद एकरा विशालके भेजऽ पड़तै जल्दी। एहि लेल कि सब दिन एनी से एनी घूमैत रहै, कोनो काम नहि करै है। आ सबसँ बड़का टेंशन तऽ ई है कि खाली खेसारीके गोदला छिमी छोड़ा छोड़ा कऽ तते करू कऽ दे है और टेंशन बढ़ा दे। सर ककरो जे कल तक तुरंत भैया दूर चू कथी चुप, भूख से हमरा पेट में केना होइ छौ। आ तोरे होया हमरा नहीं होया? हमरा तऽ गुर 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 होइ छै। हमरा तऽ पेट में मूसा दौड़े आ रहो। चल ना जल्दी चल ना, खा के आबै छी। मूसा बिल्ली नहीं करे ओहि लेल चल आ होटले में खा ले। भौजी देख जाओ तकबो नहीं करै छै कुछ, चल होटले में खा। सर सुन ले तो कहै छी नहीं तके नहीं तके। सुन लेते तऽ कथी करते, तोरा पैसा से खबी नहीं। सर हमरे पैसा से खेबी, तोरा लग पैसा नहीं रहे से। दुनू भाई छी लेकिन तू भैया छा ना तो तू खियाबी ना। अच्छा चल खिया दो, ले 50 रुपया फेटे पड़तौ तब। चला ना चल चल सार के नाश्ता बढ़िया जगह खिया। ए कत्ता तू सब अभी छी कनी घूम के ओनी। ए डेराज के ले रहो, खाना खा ले जाइ छी होटल में। कथी है होटल जिम्मेदारी है? हो जिम्मेदारी है चाहे कुछ होय तो हम अपन जाइ छी, हम अपन पैसा के खाइ छी। नहीं तोरा घरवाली के जे कहलिए खाना दै ले तऽ सीधे कहि बोलू कथी गहूम बोलू कथी का सब कहै छला, फकरा तकरा पढ़ै छला। तऽ बजबे करतौ, अकेला कमौआ खेती पाती सब में लागल छै। एक तऽ बटैया खेती करै छी आ ताहि पर मेहनत करै छी, घरवाली हमर घरमे करै, आ तू सब खाली दून टंडेली कर। हम कहाँ टंडेली, हम पढ़ाई पे अपन दिमाग के लोड लगाबी छी। हमरा न डांटा न त हम काने लगबो। तू केला काने छै भाई, चुप ना नहीं कान। एते मुँह केला सफा सुथरा बने छै, खाना के नाटक करै छै। हाँ सुन सुन कथी कहै छी? कथी? मोटे आदमी बुझै छी, अर्जेंट छलै फोन केने। हाँ भिसा चलि एलौ, हफ्ता दिन के भीतर बता जाय के बुझली कि नहीं? अगरा तोरा कथी कहै छ? तोरा ई कथी ध्यान त पड़ै विदेश जाता है। हाँ विदेश से चल जेबो तो ओकरा से के शादी करतै? अरे से बात तऽ हम कहै छी सर के, ये भिसा आबऽ के छलै सर, ओते दिन से नहीं अबै छलै। जब प्यार के बियाह वाला बात चललै तऽ सर भिसा छलै ने हमर। हम की कहै छियौ भैया, ओकरा से शादी करा, ओकरो फ्लाइटे में लेले चल जइहा, लगेज में पैक कर लिहे, अथी में सूटकेस में पैक कर। कथी कथी गुदुर गुदुर तू सब? दोसरे बात है। कहाँ को छो? कहिया के टिकट आएगा? तो पहले पैसा के बंदोबस्त कर बुझले। हाँ। लेकिन हफ्ता दिन के भीतर में गलका वाला सुन, कपाल ता धो धा के पैक बैग में कले बुझले। पैसा के हम जाइ छी कन्या कहबै, अपना ससुर से मंगा के पैसा तोरा भेज दै छियौ। विदेश से कमा खटा के आ, तकर बाद घर द्वार कनी रंग पेंट डेंटिंग पेंटिंग आ, तकर बाद शादी ब्याह करू बुझली कि नहीं? ताले तू मन लागे पर पढ़ी छी जाने ले जल्दी आ, खाना बनि गेलो जा। भैया खाना नहीं बनल छल? नहीं बनल छलै, जा ना काला माता कले ता हम सब आबै छी तो होटल में से नाश्ता क के। होटल में आइ छै? हाँ जो जो जो। भैया कहै छौ कपड़ा पैक करेला। हैं? भाई हमरा कानो सुन के मन करे मालवा तो जब बियाह हो वाला दिन चलो। नहीं ना कनो भी लगे में गेलिए सुन लेती तू। साल के जब हम बियाह होते तो साल फ्लाइट चले ले, आ साल के होते दिन से फ्लाइट नहीं चले आवे क्या? कोई बात नहीं भैया, हुआ कोई बात नहीं, तू कमा के आवा तब तक हम ध्यान रखबी नहीं, तू कहला चिंता नहीं था, तब तक तू कमा के आवा भैया। आ कमा के अइहा ना साल 2 साल 3 साल विदेश रहबे, उ सार के चले काल्हि बियाह करेला साल 2 साल 3 साल रुकता है। सच्चा प्रेम करी छी ना, इश्क करी छी, लव करी छी ना भैया, तो बात बुझी छै। दुनू भाई ओहि रात में जे एगो फिल्म देखलौ, हाँ। 5-6 साल हीरोइन इंतजार करे छी कि नहीं, तो अगर उ तोरा से सच्चा प्यार करी तो सार उ फिल्मे में होइत रहिए, साचो के देखने छियै हमहू। तो प्यार केला करेला, फिल्मे में के प्यार न रहे के चाही, तो प्यार केला करेला। चुप रह सार, कते कने बे। देखी जो प्यार हमर रेल के पटरी पर जेना ट्रेन नहीं चलत रहे तेना गुर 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 कैल। बाक सार अइला हमरा अपने सार ठोंठ पर सुली चढ़ाला सार, तोरा खाइए पर ध्यान आउ, चल चुपचाप सार। सुल्ली देखाई छो एमे जे बुलबुल्ली हो रहली उ ना देखाई छो, चला हमरा खाना खियावा। आज जब देख तब खाई खाई खाई। अभी तक खाना नहीं बनलो, छड़ा दुनी जाए कोनी में होटल में नाश्ता खा। तो जाई तो हम कथी करी? आय सब हमरे गलती है। एनी सुन, कथी कर छे? कहलिए कथी एकरा छोरा के सब्जी बनाई है। यहाँ रात दिन क्या क्या के बोले थे, दुए पेट झरी गए। हमरे गलती है। क्या अहाँ गलती है? बाजार जाय छी, अहाँ बाजार से सब्जी लेबे तरकारी लेबे तब ना हम खाना बना के देब खाइला। भाग जा फेंको ना। हैं? कथी एकरा फेंको निक मार, एकरा छोड़ाबै छियै। छोड़ा देब छै ना। रात दिन रात दिन टेंशन से एक तो सर्दी से हम बुखार लग गेल है, कुछ नहीं फुराय है, माथा दुखाय है, आई गोदेला खा के दुए पेटो झरी गेल, बही के बड़ी टेंशन में हम छी। नया के दवाई लाबे हबी, नहीं सब्जी लाबे अबैया जाइ छी खेत ला तऽ खेते ला सटले रहि जाइ छी अहाँके दुनू भाई हमरा टॉर्चर करिया कि खाय ला नहीं दे एना हाँ ओना भाई जा कहल तऽ भाई ध्यान करियो अर्जेंट छलै फोन केने हाँ विशाल के भेजऽ पड़तै कतऽ वीसा चलि एलै विदेश तऽ हम कथी करू पैसा अहाँ ले होत नहीं पैसा दवाई खाय ला तऽ पैसा ना हवा भाई के उड़ावे लागी पैसा होत बेसी नहीं अहाँ अपना बाबूके क्यों नहीं देते कथी बाबूके भाईके हमर बाबू आ भाई अहाँ के धारले है तऽ ओ छौड़ा केना एतै विदेश अहाँके बाबू ने देतै पैसा हमरा तऽ पूँजी पघा है हम तऽ बटैया खेती करै छी हमरा तऽ कोनो चीजके लूरि बुद्धि नहि है तऽ हम कथी करियै हमर बाबू माय अहाँ के धारले नहीं है की से अहाँ जखन कहबी तखन जखन पैसा मंगबी तखन अहाँके देब एगो दवाई करला तऽ ढवा है ने आ विदेश भाई के पठाबी छी तऽ अहाँ अपना दम पर पठाबी कि हमरे बाबू माय के दम पर पठाबी छी आब कहलियै 20 लागी देलियै हमरे बाबू माय के लागी है कि तोर बाबू माय दे तू पैसा तऽ हम अपना भाई के पठायब ना तऽ घरे में रहती बैठल नहीं जे हमरा भाई के फ्लाइट में पैसा खाली देलको बाप ने तोहर तऽ तोरा घर में सुख होता ई बुझै छी कि मुँह देखते सुनत मर्दा राखि लेत भगा दू घर से नहीं रह दू निकालि दू घर से कहिया हमरा घर में सुख भेली तऽ भगाए देब तऽ कथी हम भागि जेबै चलि जाइ छी अभी हम हंसी मजाक बहुते भऽ गेलै सच पूछै छी तऽ हमर भाईके भविष्यके सवाल है ओ जेतै विदेश आ कमेतै ढेबा तऽ भेजतै अहूँ ने नीक नीक साड़ी सब पेन्हब आँय पबनी तिहारमे मोबाइल घड़ी कपड़ा लत्ता रंग बिरंगके चीज सब खायब ताहि दुआरे कहै छी कहियो ने बाबूके दूध पाइ हमर बाप कतऽ से देतै हैं जते देले हो पहिले तते दियौ ने फेर उएह बात बोल छै कथी फेर उहे बात बजै छै जब सोचि समझ के हम बोलै छी प्यार से तऽ बुझै छियै दिमाग हमर नहि घुसका नहि तऽ कहै छियौ घर से भगा देबौ हमहूँ सही संकल के एगो संकल छियै हमरो भागे अभी भगाबू अभी जो देख जो अपने जो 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 नहीं जो जो उठ कथी जो छोड़ो हाथ हम अपने चल जाब न टंकी रखबी हब हमर बाप माय एकरा धार ले पैसा आनि के हम एकरा उठा उठा के दे जो लाग दे तऽ हमरा भाई के चाहे छी हम विदेश भेज दे कमैते खटेते घर द्वार ऊपर से चदरा धाय ले छत पीटब से हमर सोच है छोटका छड़ा के पढ़ा लिखा के बुधियार बना के जे विदेश भेजबै ओ बढ़िआँ पाइ कमेतै ई गधा विशाल मूर्ख आदमी पढ़ल लिखल साफे नहीं एकरा बते कथी होतै कमाइ कहै छी पाइ देबै तऽ ससुर तऽ कते बढ़िआँ बात होतै ले जो जे मन है से कर जो जो तोरा की मन बुझाइ बैग लेल तऽ हम चलि जेबै तऽ हैं जो न तोरा के कथी हम रखतौ कतऽ जाय लग मोबाइल हम फोन करै छी अपना घरे कैला ओने चल जाबे जते हमरा बाप के लेने छी सूल मूल सब हमरा दिए पड़त हमरा बाप तऽ के तोर बाप ई मोबाइल देने दहेज में दहेज में कथी दहेज में तऽ देले मरबा पर उसली तब देलक हमरा हमर बाप ला फोन करै छौ अपना बाप के अते उ फैसला करतै उ लऽ जेतै हमरा हम नहीं जाय वाला कथी अहाँके बुझाइए ओने चल जाय बैग ले लिया तऽ हेलो अलिया बेटी बता दिया लो बाबा देखै छौ ई केना करी है ओते पैसा देले होते एकरा कुछो नहीं बुझाइ है फेर हमरा कथी कही बोलू तऽ अपना बाप के कही ना हमर भाई विदेश जाए इनका पैसा दऽ दे तू ई कथी समझ ले ही हैं तोरा पैसा के बगानी है तू आबा हमरा फैसला कर दा कि हम नहीं रहबे यहाँ हम खाली हमरा जाहे के धमकी दे है कही जो ऐसे जो हम मारे पीटे लागी हुमची है हम एकरा से जीते सकब हम कुछो नहीं जाने छी तू चुप चुपचाप जल्दी आवा तू भाई के लके जल्दी आवा जल्दी आवा ला हमरा ना कुछो बोला फोन तोहर बाप कथी लगे तो हैं कथी लगे कथी लगे हेतै उ अति अपन डिब्बो फूटि गेल अति रस्ता कहै छी है माय गे, कथी कथी है? कथी कथी तो एकर हाथ चली है तोहर बाप कथी कहत हमरा कथी कहते चार आदमी के लगे तो कथी बिगाड़ लेते हमर हैं गरीब छी तो हमर कथी देव ताकत नहीं है हमरा से कथी लड़ै छै हमर बाबू अभी तब ओकरा से लड़के देखा देख ले भागे सब देख ले भागे सब कैला हम बाबू कह तू चुपचाप ऐसे चल जाओ तुम्हारा दिमाग सटकल भाई हां सटके तो सटके दियो आई अनहोनी भाई तो कथी अनहोनी दियो कुछ मुंह लागल बोलबे मुंह लागल बोलबे मुंह लागल हैं भागे से जल्दी भाग भाग बजर कसुआ मर के वाला टाटी वाला नहीं तने लकवा वाला नहीं तने सबके हम ही देखल छी दुख दिए लागे आब पहले हमरा बाबू के तब देखबी छी पैसा दे तो बार पानी हुआ नहीं दे तू नहीं तो मारिए घर वाली सबके एहने लकवा वाला नहीं तने भगवान केहन फूटल किस्मत है हमर।